हो भौजी मिलल ब्यूटीफुल, एकला लगेबै पीठी में दलमी कुल। ओ भौजी मिलल ब्यूटीफुल, एकला पीठी में लगेबै दलमी कुल। भौजी अले बुला नहीं मनाब अहाँ, हम दियो लागब, बुझलहुँ भैया? हाँ बउआ। जे बात है भौजी एकदम ब्यूटीफुल तोला मिलला। से तऽ सहिए में कहै छी बउआ। हाँ। एकदम ब्यूटीफुल छै एकदम। ए किछु मत तोहल तऽ टांग उतेरे चला जे एते ब्यूटीफुल भौजी मिलले। उठेने नहि रहतै किस्मत। हाँ, ए भैया हो। हाँ। बाप रे बा, लाइट में जे बलाती कला में हम फोटो घिचलिया भौजी चाहते। हाँ। जयमाला पर बाप रे मजा आबि गेलै हो। खूब मजा आबि गेलै। ए, ए, तऽ बहुते फोटो घिचलिए मोबाइल में। तऽ बढ़िया बात छै जीजा ने। के मोबाइल में हम कहलिए भैया के मोबाइल पर भेज दै ले। आ हे एतबे ने ओ भैया। हाँ। तोहल छाइल छप जे छला, बाप ले बाप, टिपकल टिपकल छाइल छप छला हो। ए एकदम से टिपकल, एहन बजैयो में टिपकल टिपकल। देखा कखन तक सुतले है, कहाँ के लोग कहाँ गेल है, एतेक एकरा दिने नहि भेल है बुझाइ है कऽ। भैया ये पूजा के दा एक एना कहीं सुतले नहीं हो, हे उठू ना, देखा त बेटा आई नहीं उठते है ना बुझा है एकरा बुझा हम ऐसे तब ना पकड़ के तब। भैया हां उठू ना। बुझा बुझा गे मौगी, तू छा का तू छा आय, हम कहले कोनो बिलाय कुत्ता जे दे पर चढ़ गेल का आय। तोरा बजर खसल है, तोरा आंख नहीं खुले है, नहीं देखै छी कते दिन उठ के एलै। कथी ले तू हमरा पिछाई लागल छका? भर रात के हमरा जगरना है का, बेटा के दिले बियाह कइले हम बेटा के अपना आय, ओइ के जगरना है हमरा, पहले भर मन सुते दे। ता ता आहे के जगरना है कि घर के लोग बराती गेल छले है बेटा के, एक तो आहे त नहीं गेल छलिया, सब उठ के देखियो कि काम काज में लागल छै कि नहीं लागल छै। रे सब त जे है गेलै एतऽ से दूरा लगलै, नाश्ता खेलकै, पा ठंडा पीलकै, तकर बाद भोजन कऽ के सब भागि गेलै। हाँ। आँय, आ हम भरि राति जगले छी का आँय, तऽ जगले तब ने छी जे नींद पूरा भेल है। हाँ, तऽ नींद के तोड़ू आ बेटा के जे छोड़ के रहिए हाँ, से कहलिए हमर बेटा आबिते हेतै आबिते हेतै, अखन तक नहि एलै, हमरा अंदेशा लग रहा, फोन कऽ के पूछियो। गे ये तोरा मन से, तोरा मन से ओ एतै? हाँ? बेटी वाला अपना हिसाब से ना बिदागरी करते, वो सब चीज सम्हार का से सम्हार का आय। साहब सम्हार का आब कखन एतै बिदागरी? एबे करते, अब साँझ पड़ गेलै, एबे करते। जो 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 जखनी एतै बेटा त हमरा तू जगा दिहा। बाप रे बाप, बड़ नींद लागल है का। देखियो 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 फेर सुतै है का। अरे बाप रे बाप, आह। ई कोनो बात भेलै? कांचे नींद में जंगा देलक है मौगी, कांचे नींद में। देखा बुझा फेर सुत रहलै, ई बुझा गेल। अब हम देखै छियै कखन तक तू फोन कर छा, कखन तक तोर बेटा आबै से देखै छियै हम, बुझला कि नहि? जो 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 हमर बेटा जखनी एतै ने तखनी तू उठा दिया हमरा, बुझला? हाँ। जो माथा ने ताबे पची तू सुत। हाँ। ताबे तू सुत मन से। बाप रे बाप, बाप रे केहन पाद छै सर सन के दाइ गे दाइ। गे गे अखनी त ललके रसगुल्ला के जे है हवा छूटलै हन, अखनी उजरा रसगुल्ला के त हवा छूटना बाकिए है। ही तते धम गजरी जे है बराती में खुएलकै जे पूरा गांव के लोग खा के थई थई भ गेलै। ताहि दुआरे आबि के सुतल छी एकदम चकाता जगते। ताहि दुआरे हमरा पचाबे दे। हमरा बेटा पर अंदेशा लगल, अहाँके कुछ बुझेबे न करे है। बेटा हमरो है कि तोरे हौ? आगे अहाँ करे त अहाँ छरपटैतियै रहे ना। हमेशा लागल है। सामान सब नहीं आयल छलै पूरा फर्नीचर के। हाँ। कहलकै हम जे पिकअप के साथ अहाँ के भेज देब है ना। त कहाँ एलै सामान? ताहि दुआरे हम कहाँ छोड़ि एलै देलियै, कनिया चलि पर? एलियै। आँय? जो जो तू आबिते होतै, बुझा। शाम पर ले आबिते होतै। अच्छा। काचे नींद में जगा देलक ई मौगी। हे भगवान, काचे देखो, नींद में। फेर सुति रहलै, फेर सुति रहलै। ई मनसा के कुछ ने बुझाय, कुछ ने, कोनो धाने फिकिर नहि छै बेटा ने, एकरा कोइ धान फिकिर नहि छै। सुति रह, सुति रह। बाप रे बाप, बजर खसवा टटीवा के कथी पकड़ने छै की जाने गेलियै। अलू जाओ, कहाँ जा रहे हैं? कहाँ जा रहे हैं? आ रहे हैं, थोड़ा 5 मिनट रुकिए, हम आ रहे हैं, ठीक है? हम साथे चलते हैं। अरे कहाँ जाइएगा आप? कहे कि लड़की वाली बात है, हम आते हैं। ए बस भौजी 5 मिनट आबि जेतै हम तुरंत। जल्दिए चलि आयब। अच्छा ठीक है, आबि जेबै, कैला परेशान होइ छी? हाँ हाँ बस 5 मिनट, ठीक छै? ठीक छै ठीक छै, जाओ। ठीक छै ठीक छै, जाओ। गेदाइ गेदाइ कहाँ जाओ? इम्हरे चलि जाइ छी। हाँ ई बढ़िया जगह छै ने, गाड़ी सब बहुते दूर हटि के आबि गेली हम। एक काम करै छी, गाड़ी से हटि के बहुत दूर आबि गेली और एतऽ कोइ छैहे नहि हमर बात सुनैके लेल। आब हम फोन करि सकै छी। हाँ एकदम सही बात, अब हम फोन करि सकै छी। गेदाइ गेदाइ। हेलो। हाँ हेलो। कहाँ छियै? कहाँ छियै? चौक पर छियै। और कतऽ छियै? अच्छा चौक पर की करै छियै? अरे ओ लड़की के तैयार कऽ रहल छियै। ओ लड़की के तैयार कऽ रहल छियै? हाँ प्लान पूरा फिट केने छियै। अहाँ कतऽ छियै से बताउ। अरे हम तऽ गाड़ी से उतरि गेली। कतऽ? एगो पोखरी है आ ओहिके साइड में गाछी है, ओही गाछी में छी हम। अच्छा ओ सतखेड़ा वाला गाछी में? हाँ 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 वएह गाछी में। अहाँ ओहि लड़की के लऽ कऽ जल्दी से आउ। अच्छा ठीक है, पूरा तैयारी के साथ हम आ रहल छी। हाँ हाँ हम वही गाछी ले छी, जल्दी अहाँ आउ। ठीक? हाँ तऽ ओते बैसल रहब, हम आबै छी। हाँ बस 5 मिनट के टाइम लै छी, जल्दी अहाँ 2 मिनट में आउ। ठीक ठीक है, ठीक राखू। राखू। हाँ अब एतै मजा, एकदम मजा एतै। आब खाली बस आबि तऽ जाओ, सारा समस्या हमर खत्म होतै। कियाकि हमरा उनका बिना रहल नहि जाए है, अपन लवर बिना हमरा एक पल नहीं रहल जाए है। आ कहाँ से अंठा बंठा से बियाह हमरा भऽ गेल, परेशान छी। ए जी सुनिए ना, सुनाइए ना, कहाँ जाते? मन तऽ करै छल कि कपार फोड़ि दू ईंटा उठा कऽ, कुत्ता कहीं के नहि तन। खाली बस आबि तऽ जाओ। कते देर से इंतजार कर रहल छी हम अखन तक। ओह अहाँ गेदाइ गेदाइ कते देर लगा देलियै अहाँ अबै में? पता है अहाँके बिना हमरा कते बेचैन हो छल। मन तऽ करै छल कखनी एतै कखनी एतै। अरे हमरो उहे बेचैनी छल। गे माय देखै छी गे। केना केना एकरा तैयार कऽ के लेलहुँ हन। ई की ई साड़ी ताड़ी नहि पहिने कहलियै अहाँ तैयार करै छियै? अरे ई कपड़ा लै में टाइम लागि गेलै, कनी जल्दी एकरा पहिनहु। भगवान अतबो ज्ञान नहि हो तोरा? आँय? जल्दी करू, जुलपति जल्दी अतबो करू। ज्ञान नहि हो क्या? जल्दी ओना जा, जल्दी जल्दी तू साड़ी पहिन। पकड़ो, अहाँके ई सब करि के लाबै के चाही कि 5 मिनट के समय लऽ कऽ हम एलियै से अहाँ। अरे केना केना कऽ के एकरा तैयार केलहुँ हन, नहि तऽ तैयारे नहि होइ छल। कहै छल हम नहि करब नहि करब, तब कहली कि तोरा हमरा डर लागै छल गई। चुपचाप रहो, कथी के डर? तोरा खा जेतो कोई ला? अरे एक बेर खाली हमरा दुनू गोटा के भागे देने यहाँ से, तकर बाद तऽ कोई कुछो नहीं कर सकै है। हाँ आ कहीं हम फंस गेलियो तऽ जाके तब गे? अरे नहीं तू फंसबीही, कैला चिंता करे छै, नहीं फंसबीही। हाँ। हाँ लेकिन गाड़ी में जाके बैठबीही ना, आ तोरा से घोक तोक तानि दै छियौ, आ गाड़ी में जाके बैठबे, तोरा से कोई कतबो कुछो पूछतो तो तू जवाब नहीं दिहे, खाली हाँ हूँ में मुड़ी खाली के लइहे। मुड़ी डोलाबैत रही है बस। ठीक छै? ठीक है। हाँ सएह बात कहि देलियौ। आ हमरा बारे में जो कोई पूछतो से कहाँ गेलै, अगर देख लेली पकड़ा गेली, हमरा बारे में कोई पूछतो कि कहाँ गेलै तो कतबो कोई पूछो नहीं के नहीं कहै के छै। ठीक? खुश तोरा खुश हूँ हूँ कुछो करही के नहीं हो। झट माथा पर। अरे रुको रुको रुको, ले ले रुको ना कहीं। अरे भाग न तो। हाँ भऽ गेलै कनिया तैयार। ले अब चुपे चापे एही माहे जो आ जा कऽ गाड़ी होतो लागल। तू सब ठीक से रही के? हाँ दुल्हा के बगल में जाकर चुपचाप बैठ छियै आ मुँह नहीं उघारिए, आ कुछो पूछतो तो हाँ हूँ में जवाब दिए। झुलपुतिया लेकिन तोहर एहसान कहियो नहीं भूलबो। एते तू हमरा हेल्प केला, मदद केला, कहियो नहीं भूलबो तोहर एहसान। हमर फर्ज है। आगे शुरू से तू मदद कर देले हमर। तो हमर सहेली छी ना, एहि के चलते हमरा दुनू के मिलावे में। हाँ हाँ बात दुनू इहो ठीक है ना रहे। कि एकरा बिना हम रहियो नहीं ने सकै छी। हाँ कोई बात ई नहीं। तू तो बुझै छी कियाकि हम दुनू एक दूसरे से बहुत ज्यादा प्यार करे छी। हम तोरा साथ रहे छी तो जो नहीं। अरे तो ओकर गार्जियन के मर्जी छले तें ओकरा से बियाह भ गेलै। ओइ ना ओइ अंठा बंठा से हम करतियै। चल तू आ साथ तू खुश रही। ज्यादा दिन तो फसल नहीं रहबे, जा तोरा देखतो ना हाँ। कि नहीं रखतो, हाँ, वापस कर देतो, चल जी अपना फोन घर। करैत रहिए की? तोरा फोन नहीं अब फिर करबो। नहीं फोन करिए, हम चल जेबो घरे। तू तो। खुद हमरा फोन कर। ठीक ठीक हो, जो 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 चल, मुंह झाँप ले। ठीक जो आराम से चल जी। आराम से जाकर बगल में बैठिए दुल्हा की। अब अपना सब पता जाबे। चलू ना। अरे गाड़ी घुमाओ ना तो कोन ना कतऽ जेबै। अब जाके वो अंठा बंठा से हम फ्री भऽ गेल। अब अपना राजकुमार के साथे गाना गेबै, चलू ना। झटसन चलू श्यामा मंदिर में। हाँ। दुनू गोटा ओतै बियाह कऽ लेब। की ठीक छै, जब दुल्हन बनले छियै तऽ चलू ने। साहब जाके देखिए ना कहाँ चली गई है, हाँ? लेडीज है ना, तो लेडीज के कभी प्यार लगबे करेगा। अरे कहाँ आके हमको फंसा दिए बीच गाछी में आके, हाँ? अगला भी साटा करना है ना। तो करना है तो ऐसा में तो लेट होता है। भैया छै बात नहीं कहे दले बोलो छाय, हाँ? कखन भौजी गेलै आ अखन तक नहीं एलै, हाँ? कहाँ ले गेलै हो? यह बात तो हमरा अफसोस है भैया, कखन गेलै हन अखन तक ले ले से हमरा अपने टेंशन बुझा। देखिए ऐसे कीजिएगा तो हम सारा सामान उतार देंगे, यहीं पे छोड़ के हम चले जाएंगे। ये क्या बोल रहे हैं ड्राइवर साहब, ये क्या बोल रहे हैं? जाके खोजिए आप लोग, खोजिए पहले कहाँ है नहीं है। अरे खोजेंगे क्या, अब ये तो बोल के गया था कि नहीं आए? अरे 5 मिनट बोल के गई थी ना। अब कहाँ जाएंगे गाछी वृक्षी में खोजने के लिए? गाछी अपने आएगा देखते हैं तब वो अपना दूर दूर तक भाई नजर खिला रहा छे, कतौ नजर नहीं तुमने आबि देख रहल रहे छै। हैं। एकदम कहाँ आके फंसि गेली, कहीं पकड़ा न जाए, केना हम करू डर से तऽ तोली बहिनी कखन एतै? भैया या देखा भैया देखा, ये भौजी ये कते समय लगा देलियै यहाँ? कते एते समय लागे छै, अहाँ तऽ सब चीज में विलम्ब करै अरे आप लोग केना लड़ाई झगड़ा छी? बाद में कीजिएगा, चलिए गाड़ी में बैठिए। घर पर नहि होइया, कतऽ एते समय लगा देलियै? ओ मैडम, देखियौ गाड़ी तऽ में बैठिए। छाँझ पड़ल जाए, कखन जेबै? हाँ? ये अरे भाई साहब हो, ये बात लड़ाई दियौ झगड़ा ने बाद ये। में आप लोग कीजिएगा, चलिए अंदर चलिए, बाद में जो भी होगा गाड़ी में। घर पर जाके हम तऽ फालिए भौजी। घर पर से खोजैत की हेतै, बुझै है? बाबूजी इंतजार करैत हेतै। चलू पैसा जाके निकल के तकर बाद अहाँके बतबै छी। तेल के यहाँ तऽ राखि देलियै, नाश्ता केला तेल के राखि देलियै। चलू यौ दलेवल छै है। अच्छा ठीक है चलते हैं, चलू चलू। हो ढोरबा काका हो, हो ढोरबा काका हो तो देखी तू चाय पानी पी रहा बैठ के। मासुका की भेलो? अरे तोहर बेटा विदाई हो गया, चल गेला। आबि गेल हमर कनिया बेटा। लके, हाँ। विदा भऽ के चलि एलै? हाँ, इंतजार कर रहे, चला बुलेल का। ए, कहाँ गेल ये? देखा ता। ए, चलो बला पुरवाली। आ की भेलै? बुझा। की भेलै? घर में घुसियाल रहू, ओतऽ बेटा जाय कनिया विदाई कऽ के चलि एलै का। अरे कनिया के परसन नहीं करबै। करबै। तो अब आ गेलै पैसा गेट के पर। सामान ओरियन छियै। ओरियन छियै। हाँ। राखले छियै। बुझिया, बुझिया। हाँ। हाँ, लऽ लिअ, लऽ लिअ। घर में किया रखने छियै का? ओतऽ लऽ चलबै ना। गाड़ी लागल है गेट पर। तऽ हम की जाने गेलै कनिया एबे। चल मासुका, चल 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 चल, पैसा करे पड़तै पैसा। बाप के बजेने आन है। कहलियै तऽ मनचुका भैया के, उ तऽ गेलै बाबू के कहै ला, आ देखक ना अखन तक नहीं एला। अरे जल्दी करो ना यार, गाड़ी फ्री करो ना, हाँ? अगला बार भी भाड़ा मारना है हमको। अरे आबै दियौ ना हमरा बाबू में। अरे कैसे रुके, हाँ? 2-4 घंटा तो उधरे लगा दिया। अरे पैसा नहीं तो तब ना जते यो अच्छा घर। होगा तब जाएगा घर। कितना ठेका चिल्ला रहे हैं आप, ऐसा में तो समय लगबे करेगा। हाँ समय लगता है, 2-4 घंटा तो उधरे खा गए हमारा। फ्री का समय आता है। आबे आबे। पर छन चलियो सखी, सुंदर पुतहुआ है सोहावन लागे। पर छन चलियो सखी, सुंदर पुतहुआ है सोहावन लागे। आबि गेलियै। कनिया छै बड़ा सुख भैया, आबि गेलै my बाबू जाओ। आबि गेलै लागे। सोना के डाला लिया साज। करू, परेशान करू। ए, यौ ड्राइवर साहब खोलियौ ना कनी। अरे अरे केना जल्दी खोल दिए? खोलियौ ना, बिना दियौ। दक्षिणा देने नहीं खोलत गाड़ी। कथी कहलियै? बिना दक्षिणा देने गाड़ी नहीं खुलत। यो दक्षिणा यहाँ बाद में नहीं ड्राइवर है का? पर दिन गर्मी छै, दक्षिणा कनियो जे दियौ छै तब। गर्मी से उसनाइस देतै। अरे एसी चला के लिए है। हे, कते लेबै? हे, कते दक्षिणा लेबै यौ? अहाँ गालियो यौ, खोलत जल्दी काटे गेट ओतऽ खोलू ना, गाली पैसा हमरा ना देबै। देबै। बिना दक्षिणा लेने नहीं खुला, 551 रुपया लाओ पहले। परछन कर दिया ना पहले तो पैसा ये ले। चुनमुनिया परछन दीदी, करू हाँ, अहाँ। कहियो ना दऽ देथिन भैया के। परछन करू, परछन ला के रोकने हैं। हाँ, यौ, अरे कथी के? सुन ना, पैसा छै तऽ दऽ दिअ ना। हे, लब लब कहै छी, अहाँ लब लब कहै छी। पैसा कथी के देबै ये? सब बात भेल जे पैसा हम देबे करबै ना। कहलियन जब कुर्सी नहीं लेने एलखिन दीदी केना परछन करतै? एतबे अखन एते छोट छथिन तऽ ऊपर केना पेतै? अरे उठा लेबै गोदी में। हाँ, तऽ उठा अगर ले। परछन कऽ लेतै। अरे हटू यौ ड्राइवर साहब, हटू। खोल, गेट खोल। गेट नहीं खोले के है, कह देलियै, चलू। यौ, यौ, परछन अहाँ करू पगला एगो। गेली हँ, लेट भऽ रहलै। ओनाहितो अहाँ लेट कऽ देलियै कते। हाँ। कहली अहाँ ओहि बगल चल जाओ, आ अहाँ अपन भैया भौजी के हमर भेजू। अच्छा घुचकू ये घुचकू। अंदर में कीजिए परछन तरछन जो भी करना है। अरे गेट खोलो ना तुम। अरे कह दिए ना नहीं खोलेंगे बिना दक्षिणा देने अरे हुए। ड्राइवर है, मार खा जाएगा मेरे हाथ से। ई केना पेथिन अहाँ के नहीं मालूम है, कनी खोल दियो ना तब नहीं परछन पुतौ के कर। अरे बाबा कह रहे ना। हो बाबू दो दाग ना जे मांगे आछे हो। रे त जे बात भेलै ओ एके बेर ने देबै आँय? 11 गो रुपया अभी ताले पैसा- दऽ देथिन ना। अखनी नहीं है हाथ पर पैसा। 11 नहीं है रुपया। पैसा अखनी। ताले गुटका खाए ताले हमरा सबके खोल अरे देबै। क्या खाएंगे गुटखा? हाँ पहले एक तो लेट कर रखा है, गुटखा खाएंगे दो। ए, हम लेट किया है, हम किया है लेट। तो कौन लेट किया है? हाय, हाँ? अपना तुम जो है सुबेरे बोले थे। कहीं जिद्दी भेल हका। आ, शाम क्या आया है तुम? हम इसमें हमारा गलती है, दीदी ने इसमें ये लोग का गलती है। हाथू जबरदस्ती अहाँ करते हम हैं। पैसा दिया देब। खोल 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 सब जैसे देखे लेकिन आप लोग का जैसा नहीं देखे, जबरदस्ती करते हैं। तो पहले विलम्ब कर दिए 2-4 घंटा उधर हमारा खा गए। अरे विलम्ब भेल यहाँ के जे। जल्दी तू। हम मर गए। भैया गया उतरा लिया तो आप। चुनमुनिया दीदी लू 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 कि थारी नहीं दलकौ कटोरा गे भिखा मंगा के बेटी, थारी नहीं दलकौ कटोरा गे भिखा मंगा के बेटी, कथी पर करबे गुमान गे भिखा मंगा के बेटी, कथी पर करबे गुमान गे भिखा मंगा के बेटी, सुतैला नहीं देलकौ चटैया गे भिखा मंगा के बेटी, सुतैला नहीं देलकौ चटैया गे भिखा मंगा के बेटी, कथी पर करबे गुमान गे भिखा मंगा के बेटी, भऽ गेलै गे। पर करबे गुमान। भऽ गेलै। चुनमुनिया दीदी एकर राखू ने, हे अहाँके पुतोह के देखला हमरा मोन जे छै बड़ा उत्साह होइ छै, कनी देखे दिअ ने। ये भौजी ये कम से कम हमरा भौजी के उतालियो दियो ना, नहीं, तकर यौ, बाद। कनी हमरा देखे ये कम से कम अंगना जा दियो, हे नहीं गोसाई कि के कनिया गोर आबे लगतै ने तब तऽ अहाँके कनी देखा देखे के कते मन। अंगना में चल आ देख सुनली ले। हन कि अहाँके पुतोह बड़ सुंदर है, कनी हमरा हे। देखे दिअ। अंगना में देख लेबै। अरे लाखों में एक है, लाखों में एक। ओ मौसी जी, अरे अंगना में देख लीजिए का खसुआ हम मौसी लगो रे, बस बुझा कहू तऽ हम मौसी लगो। पगला गेले हन। चलो घर पर देखो। नहीं ये कनी हमरा देख कनी अंगना में देख ले। भैया एम्हर आबथिन ना, साइड होइयो ना। ओ दीदी साहिबा, अरे कितना बार कहे आप अंगना में देख लीजिएगा। बजर खसुआ हम बार बार अच्छा ठीक है ठीक है देखबै छी। काज करे हमरा भौजी के पहिले उतले दियौ। यो झूना लाल ओ भैया उतरा न हो। आओ कनिया चलिए कनी हमरा देखे। हटिए हटिए, जाइए जाइए आप लोग जाइए जाइए। ए निकलिए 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 आगे। खट बन रहा थे हैं देखे दिया हमरा देखू मन नहीं कनी हमरा बड़ मन करे अत्ता जे छै कनी मनी देख ले छै भरि मन अंगना में देखबै। अरे एक बार देखबै तऽ बुझबै, बाल बाल याद कर लेत रहबै हमरा भौजी। के दाइ ई कोन कनिया छै? गेदा गेदा ये दीदी कथी निंघारै छै अहाँ सब, कथी निंघारै छै का? आँय? आइए दीदी, फोटो में जे हम अहाँके कनिया के देखने छली तऽ हीरोइन जकाँ सुंदर छलै, गोर तबाक या या केश छलै। हाँ ये तऽ वएह तऽ हमहूँ देखै छियै। ई तऽ करिया लागै छ। आ देखियौ ने साड़ी पर गेदाय गेदाय ई तऽ बुझाइ छै सूट छै, आ सूटे पर जे छै साड़ी लपटा लेलकै हन। अरे हमरा यहाँ पुतोह भरि गाँव में नहीं है केकरो। अरे भौजी ये कथी ले विलम्ब केने छी? हो गया जाइए, हो गया ना? चलू भौजी जाइए। चलू। हे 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 जा जा। अरे भाई ई ई कोन छाली अरे भाई चुनमुनिया दीदी केहन ढल्ली जकाँ साड़ी पहिरने छै, लगै छै भैया की भेलै बौआ रे? ओ भौजी तऽ पियर छाली पहिरने छलै ना, दोसर अखन बुझा ई रहल तऽ लाल छाली है। पियर पहिरने छलै साड़ी? हाँ। तऽ फेर लाल केना भऽ गेलै देह पर? विदागली कला में पियर छलै। हम कहि रहली तो सही कह रहे हन, तुम। सबके तऽ बाते ने बुझ। लो भाई। अरे बा। हाँ भाई। तोरी में ई तऽ ये नहीं है भौजी, ई तऽ बचल वाला है। ई तऽ लागै छै छौरी सब ने रहै सूट पर से जे छै लपेट लेने छै साड़ी। अरे ई कनिया कहाँ है? ई तऽ लोकनिया है रे, लोकनिया है। इएह तऽ बात बात नहीं हमरा समझ में आबैया, नहीं समझ में आबैया। हाँ, ई अखिल केना गाली में बचि गेलै? यो से तऽ अहें सब ना जानबै कि केना बैठलै, केकरा से बियाह भेल छलै, कनिया छलै दोसर, ई तऽ दोसर आबि गेलै हन। ई बजर खसुआ के की जाने गेलै, घरे पर ध्यान लागल छलै, घर पर। ए अहाँ के छी, के छी अहाँ? आँय, आ केना गाड़ी में बैठ रहलियै अहाँ? हम ओकर सहेली छियै। केकर सहेली? फोफी के। अहाँ ओकर सहेली भेलियै? हाँ। तऽ अहाँ केना आबि गेलियै एतऽ? आँय, एहिमे हमर गलती नहीं है। तऽ अहाँके गलती नहि है तऽ केकर गलती है? ओकर गलती है तऽ खोलि कऽ बताउ ने। ओ, आब समझ गेलहुँ हमहूँ ये सही बात कहे है। गाली लचता में लोकने चले भौजी बुझलौ। आ तकर बाद उतार के कहलकै कि 5 मिनट में आबै छी, की होतलै बच्चा? हाँ, से तो सही है। अच्छे देखियो 2 घंटा लगा देलकै, 2 घंटा के बाद इएह हमला बुझाय आबि के बचि गेलै। हाँ, एकर मतलब जे हमर अछली भौजी छलै हाँ। ओ भागि गेलै केकरो और साथे आ ई आबि के बचि गेलै गाली में। केकरो संगे भागि गेलै? तऽ फोन नंबर हैत ना भौजी के? हाँ, हमरा मोबाइल में है। फोन लगा, फोन लगा जल्दी। रुक जाओ, वो अखिल गेलै तऽ गेलै कतऽ पता कऽ ले दिया, रुक जाओ। बुझाक बुझाक ई ड्राइवर की कऽ देलौ ओतऽ पर? हैं? इसमें हमारा गलती है। 5 हेलो? मिनट से गई थी। चुप चुप। भौजी अरे कतऽ छियै ये? की कहलियै? हमरा भैया के छोड़ के दोसर छोला चाहते छियै? हेलो भाई, तो फेर हमरा भैया चाहते किया बियाह के लिए? दोसर छड़ा संगे। ओ तो ओकरा जे प्याल कऽ ले चले ताहि दुआरे ओकरा चाहते बियाह कऽ लेलियै। बुझक दोसर छोला चाहते प्याल कऽ ले चले आ ओकरे चाहते बियाहो कऽ लेलकै आब। हौआ लिअ। ले अब डाका पड़ गेलौ, पड़ गेलौ डाका। आ, तऽ हमरा लागै है लागू बहुत। लड़की के पहले से टाका केकरो साथ फिक्स चले जो लोग भाग गेले हन आ हमरा अहाँ सबके बुद्धू बना हमर हाथ कुतर भऽ कऽ नहीं है। रे बौआ, रे छाती पर भैया। कुछो नहीं होतौ रे। भैया। यो भैया। बौआ यो लड़की फरोड निकल गेलौ। भैया। किदा किदा भैया। बेहोश हो गेलै ये। मिर्गी चुर्गी आता है क्या इसको? ले दाँती धो लेलकै, दाँती धो लेलकै। ए पानि आयो, नहीं पानि ला। ए पानि दिए, दाँती धो लेलकै। दाँती लागि गेल। बुझा रुक जा, रुक जा, हम चला दै छी, हम चला दै छी। हाँ हाँ, उतरा उतरा, देखा देखा दाँती छुटि गेलै। नहीं कान, नहीं कान, कोनो न कोनो रास्ता ढूंढै छियौ का। अब जे लड़की तोरा करा दे, लड़की फरोड निकल गेलै, कानू रास्ता में जे है दोसरा छड़ा संगे चलि गेलै। आइ कमता ने कते अरमान से साज राज के गेल छलै हन बियाह करे आ जकरा साथ एहि तरह के होतै तो कमतै ना। सबसे बड़का अपराधी अहाँ छी, सबसे बड़का अपराधी। एते बड़का बात भऽ गेलै लेकिन अहाँ खोलि के कहलियै केकरो? आ गुप्ती माइल के गाली में बचि गेलै। गुप्ती माइल के एते पूछैत लागि गेलै कहाँ गेल छलै, कहाँ गेल छलै, एको बेर बजलियै किया नहि बाजलियै? एहि दुआरे नहि बाजलियै, क्या बात छै, पकड़ि लेत हमरा। हाँ हाँ, वएह ताहि दुआरे नहि बाजलियै। तऽ की हमर भऽ सहेली गेलै? सिखा हम तऽ देल कहै छलै, जब छियै। कोई नहीं बजेला खाली बोलतो तऽ एना ना मुड़ी डोले, कुछो बोलेला नहीं, हमरा पकड़ा दीदी। बाप के आलू आमला भैया के हम दिल तऽ पर इएह की बात बीत कहै रहै। छियनि कि आब तऽ ओ लड़की चलिए गेलै आ गाँव समाज में के मुँह देखेथिन कि दोसर लड़की चलि एलै आ ओ छौड़ा साथे भागलै, कते शर्म के बात छै। हम तऽ कहै छी कि एकरे लऽ चलू अंगना में सेनुर दिलवा देबै। तऽ बियाह छै कि कुमार छै से पुछलियै? कुमारे छै, समीज सलवार पहिरने छै, नहि देखै छथिन? आ पूछ पूछो रहल नहि छियै, छै। पूछ रहल छियै, पूछ रहल छियै। हे कहली कि जे विवाह शादी अहाँके भेल है? नहीं, बियाह भेल छलै हमर घरला छोड़ि देने है। घर वाला छोड़ि देने है अहाँके? हाँ। आइ बुझियौ की घर भऽ वाला गेलै? छोड़ि ने देन छलै, ओ छोड़ि देलकै, ई बौआ राखि लेतै। इधर आ, इधर आ। कहलियौ जकरे से बियाह से तोरा हम करा दै छियौ का, लेकिन एकरा घर वाला है छोड़ि देने तऽ ई चलतौ। हम नहीं करब, एगो भाई के चलते हम शादी हम कऽ के की करब? बाप के अलुआ इहो मिले है, ओकरो छिकाल को ले, नहीं तो इहो नहीं मिलता यार। ले चले दो जब तीन लड़का हम नहीं करब, नहीं करब, बस अरे भाई साहब कर लीजिए, ले दो दिन तीन समय लड़की खराब है है। तो गेलै। समय सोने से पर जे नब्बे मिले, ऐसा लड़का। हाँ समय पर जे मिले उ चीज के जे ग्रहण कऽ लिए के चाही। कऽ लिअ, ओकरा की बाल करबै? बच्चा छै, ओ देखै छी कुमार एक ताला से कऽ ल, की करबो? भाई जेतै ओय, एहन सुन्दर नहीं तऽ भाई भागतै, गेलै यो नहीं भाई। भागतै। पूछ ला, पूछ ला, भागबो करतै? हमरा बेटा छोड़ के नहीं ना भागबै अहाँ। नहीं भागबै। बाबू क्रिया खाओ ता। अहाँ क्रिया कहै छी, नहीं भागबै। हाँ, क्रिया खेल के। हमरा क्रिया। जा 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 जा, अंगना ले चल, अंगना में छंदी अच्छा जा। ठीक है, ठीक है, कहै चलू छी लऽ अंगने। चलू, लऽ चलू। अंगने चलू, सेनुर दान अंगने में करा देबै। हमारा पैसा दे दीजिए ना। आबै छी, आबै छी, तुरंत अरे पैसा। यार, अंगने चलू जाएंगे यार, तब ना पैसा चलू, मिलेगा। पैसा ला बेहाल छै, आ कहै रहे नहि छै, हैं। बाद में लऽ लेब। दिलवा दीजिएगा, हम यहाँ पे इंतजार अरे अभी हम लोग धीरे आबै छी। धीरे चलियौ ससुर गलिया, दुल्हन धीरे धीरे चलियौ ससुर गलिया, ससुर गलिया हे। ए अहाँ सब की तुकुल तुकुल ताकत छियै? देखलियै नहि? आँय, कते खुशी छै हमर भाय बियाह कऽ के आबि रहल छलै। अच्छा देखलियै की घटना घटि गेलै? आँय, भागि गेलै कनिया, घर एलै लोक कनिया। अब की करबै हमहूँ सब? अब जाइ छी, आब लोकनिये छै भाइके बियाह करा देबै। कनाहितो तऽ भौजी बनेनाइ जरूरी छै हमरा। जाइ।